की भेल? एक तऽ किरिन के धा लागै छै मुँहे पर। हाँ। बुझलियै? हाँ। आ अहाँके माय जे देखैया ने तऽ किचिर किचिर करैत रहैया, देखै बहुत छियै? तरीका। अहाँ माय के छोड़ू ने, माय की करते, माय बाबू माय बाप करैत केना रहै छै। करैत रहै छै अहाँके माय बहुत हमेशा छै, हमर डिस्टर्ब माय करैत। करता है नहि छै, माय बाप के झाड़ू मारू, बहू के करू सेवा, सुनलियै ने? अहाँ तऽ हमर 24 घंटा सेवा करै छी। तब तब अहाँ सेवा- जोका पति हमरा हाँ, माय पता नहि के- कोन पुण्य करलियै जे हमरा पति अहाँ जोका मिलल यऽ। हमरा लाय अहाँ उजरा तुलसी में जल डाललियै। उजरा तुलसी होइ छै? तब उजरा तुलसी, करिया तुलसी, नीलका तुलसी, पिलका तुलसी, कते तुलसी होइ छै। आँय? भूलि के कहियो करिया तुलसी में नहि झालबै। अच्छा। हाँ। नहि तऽ फेर नहि तऽ अथी हमर कर- दिमाग घुमि जायत। नहि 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 गे माय, गे माय, अहाँके दिमाग नहि घूमे। जाबू जाबू, बड़ नीक लागै छै। आ माल के सानी पानी अगर मोन लागि गेलै हमरा तऽ तते ने नीक केना लागै छै। सुतल? आइ गेल तऽ आँय? हाँ। देख देख की बाके आँय रे रे मगने केना बोल, की बोल भाई? तब ने हमरा सब कहैया जे छै जे केहन अहाँके बेटा जे छै से घर घुसना मोगियाहा छै, एहीमे रहतो। कहै छै हाथमे ठेला पैरमे ठेला तऽ नहि खैमे भात गोला। एखन सबके जे छै से सएह बेटा देखी तऽ धऽ कऽ भरि बात जे धान काटै छै। सुनू ने। आ तू जे भरि दिन बहू के हम सेवा करतै, आवाज पेट सुनलियै, भरतै। हम कहलियै कि सपना देखै छियै, ई सचमे प्रकट भए गेलै। अरे मुगिया की बात छै, काल्हि ओते काम करलकै। आ गेलै। ई छोड़ छोड़ बच्चा बेटी, छोड़ छोड़। अरे दियौ ने, देखियौ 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 केना करै बाप जे छै से पटिया दलको नहीं। पहिले कह जे तू जे पटिया पर ओथरै छी आ जातैत रहै जतबा भी छै सएह से लाज शरम नहि करती होइ छै? कथी केकरा से जाइ छियै? पड़ोसी से जतबाबै लए? अपन सैये से ने जतबाबै छियै। अगे, आँय? जतबाबे के रहै जे रहै छै सब घर में जाकर रह। ई बीच अंगना में चाँद बगल के लोग सब ए देखे। ने सुनू तऽ माँ, बीच अंगना में चाहे लोग देखे कि पड़ोसी जरे, ओहिना जलैत रहते। नहि कहै छै जलने वाला जलते रहेगा, आ हम दोनों का प्यार चलते रहेगा। बाप रे बाप, एगे मौगी, तू सएह के जतबी के सएह तोरा जतो लाज शरम नहि होइ छौ? पति परमेश्वर होइ छै। पति के जे छै से गे लोक माय, उ जमाना- सुति उठै ए, सुन। छै, लोक प्रणाम करै छै, आ तू की करै छी जे पैर दबबै अरे छी? सुनिल हमरा प्रणामो करै छै। आब ओ जमाना गेलै, आब जमाना कनिटा हन्ना भए गेलैए, कनिटा आब हमरो एना एना करय पड़ै छै, आइ सब करै अरे छै। पागल भऽ गेलही तू। पागल भऽ गेली। तू जेना जे छै से एहन चालि चलबही, तोहर जे छै से बाल बच्चा हेतौ, ओहो सिखतौ। एना मे जे छै से खानदान तऽ बढ़िए ने सीखतै। प्यार करै लए बढ़िए ने, झगड़े लए 24 घंटा थोड़ी। लड़ाई झगड़ा नहि ने तऽ बाल बच्चा और हाँ। परिवार के प्यार पता ने सिखतै। हमर हमर मम्मी पापा तब के ने जे छै कते से प्यार भरि गाँव के छै। लोक हमरा रास्ता ने चलऽ दैया, कहैया कि आइये अहाँके भरि बेटा गाँव के जेहन जाइए, चालि अहाँ करि रहल यऽ, भरि दिना बहूके सेवा करै छै। बाप रे बाप, हमर बेटा एते काम करै छलै। उ कहै छै हमर बेटा एहन करै छै। जहिया से बियाह केलहुँ हन सबटा जे छै से अहाँके बेटाके सीख कऽ लेलहुँ आ से जाके हमर अच्छा, बेटा ठीके काम छै। नहि करैया। अहाँ जाउ, घरमे चलि जाउ, नहि तऽ दुआरा पर चलि जाउ, हमरा दाबै लए दियौ। हमरा बहुत दर्द करै छै देह हाथ पर, बड काम नहीं करै भाई छै। डाही अगै लास्ट पर में तू अपना जे छै भौजाई के नहीं देखली हन। वो तऽ हम सुनली हन जे तोहर जे वो भाई जे छै से कखन तऽ भौजाई के नहीं सबटा काम काज करै छै, माय के बात तू करै अपने छै। मसाला- दोसर कथी पर सिखा किया जाइ देलियै? छियै? हमर भाय भौजाइ पर किया जाइ छियै? कते नीक छौ तऽ कम से कम भौजाइयो के तऽ जे छै से ज्ञान भौजाइयो के तऽ संस्कार हम हम सिखतै ने। गलत छियै? हम गलत कखनो नहि गलत छी। छियै? चकठवा सुन, हमरा सामने मगर बहू के जात रही तऽ मारि अथी से कपार के फोड़ि देबै। अरे ए, सुन तऽ, भैंसी पानि हमरा बिना कहै टंगै छी छै तू जे हमरा सामने मे आ बाबूजी काल्हि तोरा माथामे तेल लगबै से नहि। रेटुन के बाद दही नहि होइ छै। खटैत खटैत ओकरा भरि दिन रौदा ओ लागि तऽ गेल, खटै छै ने। तब जाके ते एक चूर माथा पर जे छै तेल दऽ कऽ रगड़लक। ओहो एकरा खटै एखन छै। कोन बेमारी भेलै हन? की भेलै हन? बेमारी नहि भेलैया, ई बतबू, बेमारी नहि भेलै तऽ की से सेवा करै छै बहूके तऽ एहिमे कोन हर्जा छै, कोन गलत छै? आँय, कोन भैडाई, कोन राड़ी, कोन बेटखौकी काल्हि कहैया काल्हि अहाँके? धान झाँटलकै, टांग दुखबै रहै। वएह ने टांग टटकै छै। टांग दुखबैत रहै ने तऽ अत्तर के तेल लऽ कऽ गत्तर पिछड़ाबैत रहै। तऽ अहाँके लेकिन किया चकवा बीचमे सुनि आबै छियै? अरे कनिटा Disturb खाइ करै। लेलियै तऽ कहलियै रे दवाइ दियौ तुरंत हम चुप जेतै। चुप चुप जो दूरा पर। सबटा करैत रहै छै, एकटा कोनो काम काज नहि। यौ। नहि जेबही तऽ रुकू ने, रखै छियै बुढ़िया के बीचमे। जल्दी जे हाँ। हम कतऽ जेबै? जल्दी जो नहि जे छै से खाना आर बनेलही। हम कहियै कि जे खाना खाना राति बचल खसायब। हम जाइ छियै, खाना बना कऽ राखब, आबै छी फेर। अरे खाना जे छै से जो लग हम अपने आबै छै। ई चकटरा के जे जलखेर लऽ कऽ आबै छै, बुढ़वा मौसा अकेले धान कटबै छै, ई एक बेर टुनकी बात सुनैत रहै छै मगियाहा। ई बतबू कनिया, मरद छै ओ नहि बुझै छै, अहाँके तऽ बुझैके चाही। अच्छा। अहाँ एना करै छी कथी नीक लए लागैए? बियाह करलियै? माय बाप के छोड़ि कऽ सिया घर कथी लए जाउ खाना सहिए निकालियौ। बनेलियै। जलखै खाना जल्दी निकालू, हम जाइ छी लऽ कऽ। बाप रे आइ के बाप, हौ दैबा हो देबा एहन खाना भए छै ने, खायके टका तऽ दिमाग दियैके टका। हम गई चलिए अरे चली। की करै छी उम्हर जाके? अहाँके सूर्य भगवान के रख दै छी? की करै छी? हम कथे सुर बनै छौ। मौज के कहलियै कि जे जलखै निकालै लए अहाँ चलि एलियै, सब धान जे छै से सब जौन आर बान्हि कऽ लऽ जेतै तऽ बाप रे, हम की करबै? हमरा पेटो छै कि नहि छै कि खाली धाने छै? 6-5 बीघा के धान पर जाके कटिया गा किछो करिया, लेकिन हम खाना नहि खायब तऽ हमरा केना रहत ओहिठाम? ई पहिले कहू, बेटा जे यऽ मगन मेहरा चूल्ही अगरा बहुके अत्ता के तेल लऽ गत्ता पिछड़ाबै वाला मगर टकना तकरा तऽ कहबै से एक बेर चकठवा नहि बुझै छै भरि दिना छै से जन्ने से आबै छै तेने से घरमे रहै छै सुन, सुन, बेटा के तऽ अहाँके कोनो ना संगे लऽ बेटा के जेबै तू मुँह जन्म देने छी ने तू नहि कहि सकै छी तू रे मुड़ी बच्चा तोरा जे संगे हम मौगी हो हम जे छै से बेटाके लेने बुलिया कोनो नन्हा से बच्चा छै आब जे छै बहु कऽ देलियै आब तऽ सुधरतै भरि दिना बहुके सेवा कऽ देलकै हम कहलियै भोरे गेलियै कि से कनिया खाना बना देते तू जे छै से जलखै लऽ कऽ ओ छोड़ा आ रहै से ई टुनकी बा कतऽ सुन गेलै सुन कतऽ सुन ओ नहि। छोड़ा रहै छौ कतऽ घरे में रहै तब बहुत देर बात केलियै ना कोने गेलै कोने नहि गेलै हँ तऽ बहू की करैत रहै आँय? बड़ टुनकी बात एने नहि गेलो खाय लए लऽ कऽ तऽ आब हम आबै छलियै जलखै लऽ कऽ तऽ अहाँके लए चलि एलियै खेत पर सँ नहि तऽ खेत पर से नहि एबै तऽ हम की चाय नहि पीबै खाना नहि खेबै तऽ खोल मरि खा जेबै। खा ले तऽ बाप के करेज खैहे ओ कदीमा जे बाप छौ तकर वाला करेजा खो हमरा आब छोड़ि देबै बाप रे बज्जर खसतै केकरा ले हम एते राजपाट आ केकरा ले एते करब ई मनसा से अलगे कुदै छै ने बेटाके समझेतै हमरा कहतै मौगी तू समझाइ तू समझाइ तू माय छी तू माय छी अहाँ जे संस्कार देबै ने बेटाके समझेबै ने जे बौआ रे एना के ई काम कर ऊ काम कर देखो ने सबके बापके बेटाके कते की नीक करबै समझा भोर उम्हर होइ छै साँझ हँ। चट्टा कहि तोरा ई तऽ लाज नहि होइ छै घरो बाली जे होइ छै तऽ रतुका लेल होइ छै कि भरि दिन जो घरे बाली लोग प्यार जाते रहते फलाँ करैत रहते अरे तू तो कोन मोग मेहरा भए गेली ओहिसँ माथा खराब छौ तऽ मोग मेहरा के तऽ किस बात छै अपने मोग के पहिरान ताबे रहियै कोनो दोसर के ताबे रहियै मोग आबैत मेहरा रहियै तऽ सब काज धार राज पर ध्यान दै छै तखन लाज दबै शरम छै काजो नहि करै छियै काज नहि करै छियै ओहिना रहै छियै भरि आ दिन दबै छै तऽ की मायके सामने मे दाबि दै छियै बहिनक सामने मे दाबि दै अरे छियै माय नहि रे डराम नहि बहिन रे तू रह रे टुनकी बा राम रे रे, अरे, पगला कहीं। ले सुन जाँतैत रहै चाहे कुछो रहै ओहिसँ हमरा नहि मतलब छै कोनो किछो लेकिन जब खेती गृहस्थीके टाइम होइ छै तऽ बापके तऽ हाथो बटा दे आ नहि बापके कम करे तऽ सबके पंजाब जाइ छै सुनै छी? दिल्ली जाइ छै बेटा नहि जेतै ई मौगी हम मौगी चूल्ही ओगरैत अच्छा रहतै बात भोरे गेलियै ने दुनू हम दुनू खेत पर पर तऽ गेलही तऽ तू तऽ तुरते आबि गेलही तू ने कहला जो जलखै नहि है हाँ तऽ कहाँ तू से ओ हमरा काम ओते केलही हमरा जे की आबऽ सुन, पड़लै हमरा से आब ओते नून तेल नहि लगबैके छै तोरा बुते नहि हेतौ हमरा अपन दुनू प्राणी खेती गृहस्थी जेना हेतै तेना जन बरदूर लऽ कऽ अपन काम करा ले नहि जे पार लगै से हम बटाइ लगा देबै खेत सुनियौ ने लेकिन तू यौ, जे छै से लड्डू चलि जो के पापा। चाहे पंजाब की चलि जो भेलै? चाहे दिल्ली एना आबू ने बाप रे बाप की भेलै कहियौ ने आब जे छै से एगो बाल बच्चा भेलो जहिया नहि रहो तऽ ओते खैली खेलेली आब एगो बाल बच्चा भेलो बच्चो लेल तऽ सोचबही किछु दिनमे जे छै से ओ बेटी जे छै से आब एते गो छौ किछु दिनमे जवान होय तऽ के माइए बाप करे तऽ छियै ने कि तू कहै छी नहि करै छियै आब मुझे डेरो ने आबिए कनिटा लोक खबरदार के अपना पत्नी लग बैठ के बात विचार नहि करै छै हँ बात विचार करते एना छै ने तऽ बौओके लऽ ले आ जो अखनी तक बौओ के फैसला कते होइ जो छै बौआ लए। कनिया, हँ अहाँ केहन भऽ गेलहुँ ये अहाँ तऽ सोचबै सबके सैं बेटा जे छै पर परदेश कम से कम छोड़ाके तऽ नहि एतऽ काम काजमे मोन लगै छै तऽ पर परदेश तऽ भेज गै देबै। मे अखनी केना परदेश चलि जेतै हमरा छोड़ि कऽ आँय अहाँके कहियो बाबूजी छोड़ि कऽ गेल यऽ परदेश जे हमर एगो घर बालो बच्चा अरे केना ने बाबूजी गेल छै बाबूजी की नहि केलकै आइ तक? अहाँ जे करलियै से बाबूजी करलियै देखियौ बाबूजी सुनू, हम नहि जान देबै 7:30 बजे जाइ छै आ बौआ साँझ के आबै छै जा कऽ कनिया, घासे एगो कटै छै बच्चा भूसे भेल। करै छै किछो आब तऽ करै अपना छै लए अहाँ नहि सोचू हमरा जे बुढ़ा बुढ़ियाके लेल अहाँ सब नहि सोचू अच्छा एक बच्चो बात लेल तऽ बतबू सोचू। माय अहाँके जे बेटी यऽ तऽ किया ने खाय ताय लए बनबैया आँय ल। खाय लए किया ने अरे बनबैया इहो दोखिन के आब भऽ छै गेलै। ई किया ने सिखबै छथिन सुनू, ई अंधे एगो छथिन एगो बात हमर बात सुनै छै भऽ गेलै ने आ बात उठलै ने मौगीके यहाँ तऽ जर बोखार लागल छै हमरा बेटी पर भऽ गेलै ओकरो जे छै से बात चलाबऽ नहि हेतै तऽ ओकरा जे छै बियाह कऽ के हटा दै छियै अपन रहतै करऽ सएह हमरा पड़तौ आब नहि छै से अथी होइवला छै जो जे मन से करै से कटवा एकटा बेटी तऽ की ने करै छै एकटा बेटी तऽ की ने करै छै धान काटै छै घास लाबै छै सब अहाँके बेटी कुमार ठल्ली कुचिए छै पागले छै सबटा खोले कथी भेला कथी दुनू टा कपार पर हाथ लाग बैठल छै बेटी मरि गेला छोट अथी जे करै छै गर्दन के दाबि देबो सबटा तोरे बर्बाद होइ छै कथी बर्बाद तू होइ किया छै? हरदम रहै छी गे कतऽ रहै छी बाहर कतऽ रहै छी हाँ? हाँ? लाज शरम नहि छै बेटा पुतोह के नाम पूरा समाज में प्रचलित छै तऽ पति बेटा सब नहि पुतोह तऽ की करै छै? हमे कोन चीज करै बाप छी के लाज शरम कतऽ से हेतौ लाज शरम तऽ हेबे बाप ने के करै लै छै छै तोरे खाना होइ एहि छै के लऽ कऽ जे देखी जे बाप जेहने कहै छै जेहने बाप बाप तेहने हमरा बेटा गरगटिया दै छै बेटा सुन, पुतोह के दत्ता जेहने बाप तेहने बेटा जेहने आंगन तेहने घर भरि दिना जे मौगियाहा रहै छै बहूके सेवा करै सुन बेटीके बात भेलै की कहै छलै मौगी जे यार बेटीके भरि दिन रहतै एना नहि करतै हम काम करैत रहबै हमर सएह साफ अपन करैत रहतै हम नौकर छियै तऽ सुन ई नहि हेतै दाइ आब तोहर तोरो आब देखै छै लड़का कोनो नीक रिश्ता आ ओहिके बाद जे शादी विवाह कऽ हटा देबै मौगी रहतै जनमलबा डाही अपन फैलसँ रहतै अपन करैत रहतै लेकिन नौकर छियै हम सबके खाय लए बना के देबै देखियो ग जे छै से की रात दाना खा ने। खटैत खटैत दाना हम मरै सुन ने। छी। भए ओहिमे से सब झड़बंगा बुझनाहा वाली। रहतै तहन ने। भए तऽ गोड़ कनियो दबेबे तऽ करै छै बुझनाहा हो रहतै। जाके तू गोड़ दब्बा मैं तऽ केकर हँसी भए गेलै और हम दबै मायके छै तऽ गोड़। दबेबे करबै हम हमर किया सएह दबेबै? ने दबै छै ओ आब बड़ा आब खराब हमरा बेटी छै। के जाइ सब छै ना, कहै बुझा। छै। है ने हमरा से सब कहि श्याम रहल छै ने तऽ श्याम दबै है ने तऽ बिछना आर लए लिअ जाओ रोटी पर सुति रहबै के कहता और की बीच बाबा बाजारो में दबा सकै पच्चीस छियै खानदान के लास्ट हमे कथी लए बसबै? पहिले दाइ मुँह नहि अखनी लगा, अहाँ कहलियौ ससुराल की? नहि बसलियै बुझलियै बसबै तब खाना खा बुझबै। ले ग खाना खा ले खेबै ग। कोन चीज मूड चेंज कर दै छी तोरा आर खाना खा ले आ चलि जो चौरी में से आयल छै पाँच अरे सात गो सुनू ना जन माय। ओते धान कटायल छै जो देखी ग हम आबै छी पाछू से सुनू ना लट्टू के आबे के टाइम भए गेलै जाउ ने स्कूल से ओतऽ गाड़ी बच्चा लागल छै, खस जाउ। हमरा बुते नहि तऽ तू अपने तऽ सेवा सत्कार करत रह हम जइयो आब जे छै से ओकरा आनै लए अहाँके तऽ हमर बच्चा देख कऽ झरकी उठैया मौगिया तै लेके मौगिया भरि तै दिन अथी करैत कथी रहै भरि छै। दिना करैत देखी अंगना के काम तब की अगना के काम